देखी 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 ये दाय ये दाय बुझाता हम एते छलिए तब अहाँ कैला वाह। धरफड़ा गेलो याओ आय गिर रंग गेली वाह। चौकी पसा हे भगवान हम वाह। जब एते छलिए हन तब अहाँ एना कैला के लिअ आय गाल छलिए हाँ हाँ हैया है पानी ई लिअ पानी हम जाइ छी कनी काज पर केना केना करू हम आय अहाँ के चक्कर में सब दिन हमरा काज पर जाय लेट भऽ गेल काज पर जाय लेट भऽ जाइए हे भगवान केना के दिन दुनिया कटत से नहीं जाए केना के कटत ली भऽ गेल कहली हम काज पर जा रहल छी हैया पानि राखि देली खाना बनल चूल्हा रखल छै ठीक छै हम काज पर जाइ छियै हाँ अतऽ लाठी यऽ उठऽ के होत तऽ हैया लाठी रखल यऽ बुझली ना एकरो सहारा से उठि जाब आय हाय का तऽ ठीक छै और कहलिए ना दवाई के भोर में खेलिए ना दवाइयो नहीं है दवाई सेठ गेलै अब हम की करिए की करिए हम अच्छा ठीक छै अहाँ तबे रहू भरि दिन साँझमे जे काज पर से घूमि कऽ अयबै वापस तऽ दवाइ होत तऽ लेने हम आयब ठीक छै आ नीक से रहू अंगनामे खाना पीना सब चूल्हा रखल छै पानि नीचे मे राखि देलियै हन लाठी यहाँ छै ठीक अहाँके चक्कर में सब दिन हमरा काज पर लेट जाय भऽ जाय जाय में आय घर करू कि बाहर करू कि यहाँ के देखू की की करू हम होगी भऽ कऽ की की करू हम इच्छा से बर्दाश्त कर रहल छी नीक से रहब भगवान कोन रोग सन हमरा कोन दुख दे रहल नहि अपने से पानि लऽ कऽ पीबैया नहि किछु भगवान जल्दी हमरा ठीक कऽ दे ठीक कऽ दे पानि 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 ए भौजी कहाँ जाइ छियै पैदले पैदले काज पर जाइ छी और कतऽ जेबै ओ हाँ हम आबै ने तऽ देर भऽ गेल हँ हमरा परेशान नहि करू जाइत हमरा काज रुकू ना पर रुकू ना रुकू ना एक मिनट एक मिनट सुनू की बात छै यौ पता हमरा चलल कि अहाँ साबुन फैक्ट्रीमे काज करै छियै ओहो 2000 पर तऽ की करू आँय घरवला के ओहन हालात यऽ अहाँ पैरालिसिस मारि देने है घर में कोई कमाई खटाए वाला नहीं है तो अपने भऽ के नौकरी करै छी महिला भऽ के तऽ की करू नहीं कोई कमाए वाला तऽ कमाई तऽ पड़बे करतै वरना काम नहीं करबै तऽ घर दुआर केना चलतै ओ से बात है आ ओहो पैदल जा रहल छी ने हाँ अरे हमरा कहती तऽ मोटरसाइकिल से सुबह शाम हम छोड़ि देब एक दिन छोड़ि देबै दू दिन छोड़ि देबै सब दिन अहाँ हमर नौकरी नहि करबै ताहि दुआरे हम केकरो सहारा नहि लै छी हम अरे असगरे सुनू ना जाइ सुनू ना सुनू ना एक मिनट सुनू ना छी की खाम बात छै खाम अहाँ भागल जाइ छी अरे हमरा देर भऽ रहल है काज हमर छूटि जायत अरे घबराइ आ कथी काज पर कनिको लेट होई तऽ हमरा काज अरे नहि करऽ लेट देहा किया होतै मोटरसाइकिल पर बैठा के अहाँके कंपनी तक हम छोड़ि देब आरो कुछो अहाँ कहऽ की चाहै छियै अरे कहे इहे चाहै छी कथी लए ओ नेंगरा सियाके पीछे पागल भेल छी जकरा लकवा मारने है पैरालिसिस धेने है कन ओकरा पीछे कैला परेशान छी ओकरा छोड़ू बुझलियै आ हमरा देखियौ हम कते सुन्दर स्मार्ट छी आ 2000 पर नौकरी करै छी अहाँके बैसल बैसल 5000 रुपया हम अहाँके देब कथी के 5000 देबै कथी के देबै 5000 अहाँ यौ खैरात कोनो बटा रहल है अहाँके घरमे जे हमरा 5000 रुपया बैसल बैठल देबै महीना आँय अरे हम अहाँके देब ने अहाँ बस हमरा हमरा जबान संभाल कऽ ठीक छै ने हमर घर वाला ओहन है एकर मतलब ई नहीं कि हम खराब भऽ गेली जे कोई कुछ कहते तऽ हम ओकरा पीछे चलि जेबै जबान संभाल कऽ बात करू और आइंदा आइंदा एहन बात हमरा सामने करे के कोशिश नहीं करब कहि दै छी जेहन छी हम अपना हाल पर ठीक छी बुझली ने अहाँ बड अमीर छी बड़ अमीर बाप के बेटा छी तऽ जाओ अपना घर में रहब ओते दया देखावे के कोनो जरूरी नहीं छै बढ़िया दया देखावे ला मारबा है धक अरे तोरी बहिनी सही में कहावत कहे कि रस्सी जड़ जाए ऐठन नहीं जाए आँय कोई बात नहीं कोई बात नहीं जो एक ने एक दिन फिर तोरा हमरे खराब ही पड़तो अभी पड़तो हमरे अबू पैदल काज पे जाओ पैदल आओ परेशान भऽ जाइ छी कहाँ गेलियै यौ बुझ गे दाइ गे दाइ गै माय गै यौ केना एना ओकरा एहि के गै माय गै बुझ तऽ हे भगवान केहन है के फेर एकरा ज्यादा मन खराब लगे भऽ गेलै दवाइ नहि खाइ तऽ की होतै की होतै केना केना गिर गेलियै यहाँ आय केना गिर गेलियै हे भगवान केहन के हाल कऽ लेलकै गे दैया गे दैया की कहै छी अथियो नहि देलकै सैलरियो नहि हमर देलकै से हम दवाइ नहि लऽ कऽ आबऽ सकली अहाँके दवाइ नहि लऽ कऽ आबऽ सकली आय हर देख कऽ तऽ लगे अहाँके हालत आओर खराब भऽ गेलै आओर खराब भऽ गेलै हालत अहाँके काज पर से तऽ चलि एलियै लेकिन पैसा नहि देलखिन हँ मालिक नहि देलखिन हँ तऽ कहाँ से अहाँके दवाइ लाउ और बुझ पड़े है कि हमरा 2 दिन 3 दिन काज पर जायल नहीं होते अहाँके हालत खराब यऽ की हम करू हमरा तऽ कुछो नहीं समझ में आवे है हे भगवान हम तो बस सारा दुनिया के दुख हमरे दो देने हमरे दो देने हाँ कहियो तो एहि हाल में तो छोड़ के अहाँके काज पर नहीं जा सकै छी अहींके सेवा पानी करे में हमर दिन गुजर जेतै खैर कोई बात नहीं जब तक अहाँ कनी आराम नहीं होत तब तक नहीं जेबे काज पर अहीं के सेवा पानी करबे चलो उठो आराम करो आराम करो आराम करो अहाँ लेकिन हे भगवान हमरा तऽ टेंशन भऽ रहल है एक तरफ घर वाला के ई हालत आ दोसर तरफ अगर काज पर नहीं जेबै तऽ फेर पैसा कौड़ी कहाँ से एतै लेकिन कतबो कुछो हो 1-2 दिन बढ़िया जगह देख लै छियै सेवा पानी करि दै छियै कनि आराम होतै तब जाकऽ काज पर जेबै। भरि भरि दिन काम करऽ पड़ैया तब जाकऽ 5000 रुपैआ एते धूपमे बाप रे बाप एहिसँ बढ़िआँ आब चाहै छी आब बाहरे चलि जायब तऽ कोनो बढ़िआँ जॉबो मिलत आरामो मिलत आ पैसो बढ़िआँ दै छै सैलरी बाहरमे ए भौजी भऽ गेल हमरा यार। कतऽ जा रहल छी भौजी? बौआ काज पर जाइ छी लेट भऽ रहल है किया जाइ छी। कतौ आओर काम पकड़लियै हन? नहि अरे अहाँ सबके साथे करै छलियै साबुन फैक्ट्री मे ओतऽ जाइ छी ने। अच्छा ओतऽ से तऽ भौजी अहाँके निकालि देलक काम पर से। हमरा काज पर से निकालि देलकै? हँ भौजी। बौआ ई की कहि रहल छी यार? हम सही कहि रहल छी भौजी। राघव बौआ अहाँ ई की कहि रहल छी? अगर हमरा काज पर से निकालि देतै तऽ फेर हमर घर परिवार केना चलतै? हमर घर वाला के दवाई दे केना एतै? अहाँके तऽ पते ने कि भैया के की हाल यऽ। तऽ भौजी गलती अहूँके अइ एहिमे 2 दिन जाइ छलै 4 दिन बैसै छलै तऽ की करतै अगला आदमी? हे भगवान लेकिन बुआ हम तो शौक से नहीं पड़ी चले घर पे ना हमारे घर वाला के वही तरह के हालत है फिर मारने है के तै के कारण हम मजबूर भऽ जाइ छली उनको देखऽ पड़े है ना। दुनिया के ऐसे की मतलब छै अहाँके घरमे कोनो भी मजबूरी रहे कोनो भी प्रॉब्लम रहे अगला आदमी तऽ पैसा दऽ रहल यऽ तऽ काम चाही ने। से बात तऽ बुझलियै बुआ लेकिन की करू हम मजबूर भऽ गेल। अच्छा लेकिन 10 दिन के हमर पैसा हुनका पर बाकी छै 10 दिन काम करने छै से पैसा तऽ देथिन ना? केना भौजी तऽ 20 दिन काम करै छै तऽ देबे नहि करै छै 10 दिन के अहाँके दऽ देत लागैया? पैसो नहीं देते? नहि भौजी। हे भगवान। हम चलै छी तऽ। हम की हम करू की करू हम ये हमर घर वाला के तबियत खराब यऽ ये हमर काम छूट गेल हमर केना के घर दुआर चलते केना के दवाई दिरो हम घर वाला के अनबै की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आबि रहल है, कुछ नहीं। कते दिन भऽ गेल पैसा के लेकिन चौरा पट्टी वाली जे एखन तक हमरा पैसा वापस नहीं देलक हन का आँय आ चौरा पट्टी वाली चौरा पट्टी वाली। कथी कथी? ए सुना लाल हम छी हम ढोराई ढोराई जी। ओ मारे। हाँ। मारे गोर लगै छी। गोर की लगै छै का आँय? देखू ने खुशी। रे कनिया कतऽ गेलौ तोहर आँय रुपैआ जे कते दिल नेला भऽ गेलै ना सुद पहुँचबै हो ना मुइ पहुँचबै हो का अन्ना में हम लगानी लगेबै अन्ना में। मारे कन्या तो काज पर गेल छै पाइ तऽ धीरे धीरे सधा देब। रे तोरे इलाज खातिर लेन छलौ जे मालिक दथिन हमरा पैसा कर्जा रुपैआ जे घरवाला के इलाज करायब आ से देखी हम्म? ई कम से कम जे एक डेढ़ साल भऽ गेल अखन तक जे पैसा नहि देलखन वापस। मालिक हम तऽ अपनो लचार भऽ गेलै तऽ कहाँसँ पैसा से देब। हमर कनिया काज करै छै, पाइ सधा देब आ हम दऽ देब पाइ मालिक। तोरा सामने बात कर, तोरा से बात नहीं करब। चलो पति माली। मालिक ई अरे कतऽ गेल छलहुँ अहाँ, कतऽ गेल छलहुँ आँय? आधा घंटा से अहाँके अंगना में बैसल छी हम। काज करे गेल छलियै। ये सब दिन काज करबै आ हमर पाइ कहिया देबै का, कहिया देबै आँय? एक डेढ़ साल रु एक डेढ़ साल भऽ गेल का पैसा लेलियै से आँय? घरवला के इलाज कराबै ला मांगने रही आ हम वएह बोलियै अहाँके दऽ देलहुँ आ से अखन तक पैसा अहाँ वापस नहि केलियै, ना सूद ना मुइ। मालिक अहाँ जोड़ के माफी मांगे छियै कि हिनकर पैसा कते दिन भऽ गेल अखन तक नहि देले, लेकिन की करू हम मजबूर छी। घरवला के ओहन हालत यऽ, माँ के मेहर भऽ कऽ काज करै छी, घर दुआर चलाबै छी, घरवला के इलाज कराबै छी, लेकिन आइ जाकऽ हमर ओहो काम छुटि गेल छै कि 2000 के नौकरी हम करै छलियै ओहो छुटि गेल। से सब हम नहि बुझै छी। जखने कर्जा वाला लोक मांगे अबै ने कर्जा तऽ अहीं जे दिए वाला लोक लाकी पलाकी दिए लगै है जे मालिक ई भऽ गेल ऊ भऽ गेल फलाना चिनमा। नहि मालिक आँय? हम बहाना नहि करै छी, कसम से कहि रहल छियै। एना मे तऽ सबटा रुपैआ हमरा जे फील्ड में छिटा जायत। हमरा कोनो शौक है कि हम कर्ज लऽ कऽ बैठल रहू? कर्ज तऽ लोक के माथा के भारे होइ छै ना। ये तऽ आब कते दिन के अहाँ के समय दू हम आँय? कते दिन भऽ गेलै अहाँ माथा भार दऽ के देखियौ तऽ। मालिक हमरा बस कुछ दिन के मोहलत और दऽ देथिन, हिनकर पैसा धऽ देबन हम, बस कुछ दिन दऽ देबनि हिनकर पैसा। ठीक है, अहाँके घरवाला लाचार है तें दुआरे जे ओकर मुँह कान देख कऽ हम अहाँके कुछ दिन के मोहलत दऽ रहल छी, लेकिन फेर समय पर पैसा नहीं देब तऽ हमरा जे मन से हम करब हम। ठीक छै मालिक। बुझलियै? ठीक छै। घर में आके तालाबंदी कऽ देब। पैसा लेने है, हे करार नहीं है, भगवान। बुद्धि मारने है। की कहै छी हमरा यहाँ, की कहै छी? अरे अहाँ के चक्कर में तऽ हम परेशान छी, अहाँ के चक्कर से। अपने तऽ बीमार पड़ल रहै छी, 24 घंटा घर में पड़ल रहै छी, लेकिन कते के बात हमरा सुनऽ पड़े अहाँ के कुछ पता या? ततबे में कर्जा वाला सब, ततबे कंपनी के पता या काजो हमर छूटि गेल। तऽ हमरा बस की बाजै छी, हम सही कहै की छी। कऽ सकै छी? अहाँ की कर सकै छी? अब जे भी करबै हमरे करऽ पड़तै। अहाँ तऽ बस जीता जागता एक लाश बनि कऽ रहि गेल छी, लाश बनि कऽ। कहाँ जाइ छी? कहीं नहि जाइ छियै। हेलो हेलो मंगला बौआ। हाँ, के बजै छी? हम अहाँ से मिले ला चाहै छी। हमरा से मिले ला चाहै छी? हाँ। कतऽ पर? अहाँ जतऽ कहू। अच्छा ठीक है, गाछी में आओ, बिचला गाछी में। अच्छा ठीक छै, आबै छी हम। ठीक है, आओ। सही बात है, आ मौगी मेहर भऽ कऽ हम कहियो की सकै छी? जब मर्द एहन घरमे पड़ल रहतै तऽ आब कुछ ने कुछ तऽ हमरे सोचऽ पड़तै। राम जी के इच्छा से कते दिन के बाद काम लागल, बाप रे बाप। आब रोज सवेर सकाल जेबै आ काम करबै सीधा। कथी ले हमरा बजेलहुँ हन? हम कहली कि जे भी पहले बात भेल छलै ओहिके खातिर हम हाथ जोड़ के माफी मांगे छी, बहुते अहाँके साथ गलत व्यवहार केलहुँ, लेकिन हमरा अहाँके जरूरत यऽ। हाँ, अहाँसँ कुछ पैसा चाही हमरा। अब एलहुँ ने अहाँ लाइन पर, आँय? उहे बीचमे अहाँके कहने रहू कि उ घरवलाके अहाँ छोड़ि दियौ आ हमरा अपना लिअ, जे पाइ कौड़ी कहबै से पाइ कौड़ी अहाँके देब, लेकिन अहाँ हमर बात नहि मानलहुँ। ई देख, ई तऽ चूना लाल के कनिया है ग, मगर देखा एकरा घर वाला के पैरालाइसिस मारने है, जे एहि वक्त में घर वाला के साथ में न रहबा के चाही बीमार वक्त में, आ घर वाला के साथ छोड़ के केना यार से मिले चलि एलै, केहन ये कुलक्षणी है। ओहि बात लए तऽ हम माफी मांगलहुँ ने, हाथ जोड़ि कऽ माफ कर दिअ, लेकिन अब ने हमरा अहाँके जरूरत यऽ। हम तऽ पहिले अहाँके कहने रहू कि अहाँ कतबो कुछ कऽ लेबै ने तऽ एक ने एक दिन हमर जोड़ी पड़बे करत आ हमर सहारा अहाँके लही पड़त। सही बात कहै छी अहाँ। तऽ कहू हमरा कथी लए बजेलहुँ एतऽ? हमरा अहाँसँ किछु पैसाके मदद चाही। पैसा चाही अहाँके? हाँ। तऽ ओहिके बदला हम अहाँके जे कहब से करबै? हाँ। अच्छा, कते पैसा चाही? बस्ता में 10,000। ओ लिअ। ठीक छै। ठीक नहि छै। आब अहाँके पैसा देलहुँ, अहाँके काज केलहुँ, तऽ अहाँ हमरो काज करू। चलू हमरा संगे। ठीक। रे तोरी के, केहन बच्चलन है, केहन बच्चलन है ई औरत। बीमार पति के छोड़ के आ छौड़ा के साथ में गुड़थल्ला उड़ा रहले हन, खूब उड़ा। अरे तोरे एहन एहन नारी के ना रहते हुए घर विनाश हो जाए, विनाश। सबके देखलहुँ मगर एहन औरत के नहीं देखलहुँ कभी। ए राजा मत रह दूर, परवल बेचे जइबै भागलपुर, परवल बेच बेच टिकवा गढ़ैबै, परवल बेच बेच टिकवा गढ़ै, टिकवा पहिरबै जरूर, टिकवा भौजी हे। पहिरबै। हाँ ये बौआ। नहीं तो झाड़ू बहारू लगा के गाना गाबैत रहू अहाँ जिंदगी भरि। कुछ नहीं की होय वाला भेलै अहाँके। एगो बात कहला एलहुँ यहाँ हम अहाँके। कोन बात कहला एली है? बैठू ना। हम जे देखलहुँ हन भौजी, हाँ, मंगला भैया रास्ता भटक गेल हन। रास्ता भटक गेलै, ई बात की कहै छियै? हाँ, आ चुनालाल है ना, चुनालाल जकरा पैरालाइसिस मारने है, हाँ, ओकरा हाँ। कनिया के साथ में बहक गेल हन। ऐसन बात किया बोले छी? हमर घर ला ऐसन नहीं है, समझलिए? ये भौजी, हम अपना आँख से देख के लिए हम कभी बुझलिए कि कभी नहीं? ना अगर कान से सुनते ना, कोई हमरा से कहती था तो हम विश्वास नहीं करते, मगर अपना कान से सुनलिए ना, अपना आँख से देख के लिए हम। यो मनसुखा बौआ, कभी कभी आँख के देखल आ कान के सुनल भी गलत हो जाए है, समझलिए? हमर घर ला ऐसा नहीं है। ऐसा रहते ना तो घरे हमरा कमा के पैसा देबे नहीं करती, बुझलिए? बुझी। एहन हमरा घर पर एहन लक्षण नहीं लगाओ। लाल सन नहीं लगाबै छी हम, बात सही कहे ला एलियै हन। ओकरा घरवला के पैरासी मारने, ओकरा तऽ घरवला से प्यार तऽ मिलै नहीं है। अहाँके घरवला के बधा के रखने है आ खूब मोटरसाइकिल बैठ के ऐश मौज कर रहल हन। हम देखली हन रास्ता में, ताहि दुआरे कहै ला आयल छल। अगर नहीं विश्वास होइ है तऽ चलू चुनाव के घर पे, हम अहाँके दिखाबै छी। ठीक है, चलू तऽ। चलू। चलू। ओह, कहाँ चलि गेलहुँ रे? कतऽ चलि गेलहुँ? आ देखियौ। कहाँ देखे? कथी देखे? कहाँ है हमर घर वाला? आँय? देखो तो वो अकेला सुतल है कन। आँय? आ यहाँ कहै छै कि अहाँके घर वाला ओकरा घर आबे चुनालाल के घर गेल है। खाली कला झूठ सच बोलैत रहै छै, घर वाला कला बदनाम करै छै, आँय? हम बदनाम नहि करै छी, हम सच बाजै छी। खबरदार हमरा घर वाला के बारे में जे कुछो बोलब अहाँ। जब ओकर घर वाला एतऽ है तऽ ओहो एतऽ होतै, अहाँके घर वाला एतऽ हैत। अतः तक अहाँ संदूक में बंद हो गेल है, पागल इंसान। नहीं तो खाली चुगली चपटी में रहे चौबीसों घंटा। आ इंसान हमरा घर के बारे में कुछ बोलो। की बाजै छलियै? घरवला फंसाबै छी। अभी अहें घरवला के आवाज आबि रहल है, देखियौ अंदर में की कर रहल है। चलू दिखाबै छी। ई ई की होय है? आ दिमाग में काम करे कि नहीं अहाँ के? आँय, के ये कहल- काम काज करै छी? हां, के कहलको तोरा यहाँ पर आबेला? क्या कर के आबला? आँय, के कहलको यहाँ पर आबेला? हम अहाँ के ना नट्टी नट्टी दाब दे। हम अहाँ के समझाले ए, पहले कह दै जादे छी। दिमाग ने खराब। कथी दिमाग ने खराब करै छी? आ यहाँ अहाँ के दिमाग वहाँ नहीं ठीक है। घर ला बीमार पड़ा, दोसर घर मर्दा के संग गस्ती करै छी घर में। आ कनको माथा नहीं काम करे। देखू। अरे अपन शौक पूरा करे है, शौक। घर वाला के की देखते है? बेशरम इंसान है। बाहर निकलू अहाँ, चलू बाहर। केहन है, केहन छी अहाँ सब, केहन छी? हैं? अरे बीमार पति के छोड़ के गुड़सला उड़ाबै छी। मनसुखा, की भेलै? की भेलै? की अरे की भेलै? की होतै? तोरा छोड़ के आ तोहर घरवाली मंगला के साथ में तोरा घर में गुड़सला उड़ाल छै। मंगला के रात में हमर घर वाली घर में चले। अरे बच्चलन भऽ गेलै तोहर घरवाली। खुशी रहै छी आ एकदम ठीक कहै छियै, सही कहै छियै। एहि अवस्था में छोड़ के कियाकि तोहर के सुख तऽ मिलै नहि है एकरा। को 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 आई मौगी तो घर छली रोज रोज मिले। आ कैसन भऽ गेल यहाँ? यार दिमाग ने काम करे कहाँ के। कोर फुटवा लकवा वाला नहीं तो ई मोर क्यों रखे घुनठिया धरा दे कोर फुटवा के। फेर देख जाते तू दिमाग रे हमर। कथी दे जते दिमाग लगै छी? कथी लगै छी दिमाग अहाँ? चलू पहिले घर, तब अहाँके हम बतबै छियै हम। आ ई ई धोछा के जा धोछिया तोरा हमरे घर ला मिलल। चल ठके फुसलावेला अपन भतार के तलुली टांगल भेलै नु। कोर फुट भी नहीं तर बजर खस भी नहीं तर। देखलियै? ताके ना कोनो त अहाँ फोड़ देबो। ए भौजी, देखलियै ने अपना आँखि हाँ सँ? देखलियै, मगर हमरा ताकी नहि चले। छलै मगर आइ से देख लेलिए ई जैसन बेशरम जे है ए एक चुल्लू पानी में डूब के मर ना जाओ ऐसन घटिया काम करे से पागल ए, अपन इंसान घर छोड़ के दूसरा घर के बर्बाद करे है इहे अथी शौक ताके छ घर वाला लग रह ना घरवाली लग। आ एकरा नहीं देखा घर ला बीमारी घर ला के नहीं देखा मर्दावा के जरे बिछाना पर पड़ल है छी। आइए भौजी, एक बात बताओ तो, घर वाला अहाँ के बीमार है, अब घर वाला के बीमार के छोड़ के अपने गुरसला उड़ाबै छी, कनको नीक लागे अहाँ के? शरम लागे कनको? अरे पति परमेश्वर होते परमेश्वर, आ ओकरा छोड़ के सेवा पानी के छोड़ के आ गुरसला उड़ाबै छी, शौक पूरा करै छी, शौक ताकै छी अहाँ। अरे की छोड़ दिए हम, की छोड़ दिए? एक एक संसार में पूरा समाज गंदा होए है कन। चौरापट्टी वाली, ए चौरापट्टी वाली, अरे तोरी में लोग सब के अंगना में जमा भेल है का? आँय? मजमा लागल है तब पर तान बार जमा भेल है। मजमा कथी के है मजमा लागल है? कथी के मजमा लागल है? अहाँ कथी लए एलियै हन? अरे हम तऽ कर्जा देन छै चौरापट्टी वाली के। हाँ। ओकर घर वाला के इलाज में पाई लेलकै आ से अखन तक वापस नहीं देलक हन। अरे कहाँ से वापस देता, कहाँ से? देखक बेचारा के छोड़ के अपने गुड़साला उड़ाबे है, हैं? कहाँ से देता पैसा तोरा? गोल छर्रा उड़ा। हाँ, मंगला के साथ में अगर स्पॉट में घर में पकड़ लिए हन, वैसे पहले बाइक पे पकड़ने चलिए। बाप रे बाप रे बाप रे बाप, थो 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 थो, आइ ई तऽ हाथ पार भऽ गेलै, हाथ पार भऽ गेलै। आइ केहन भऽ गेली यहाँ ये, केहन भऽ गेली? ला शरम नहि होइया यहाँ के, ला शरम नहि होइया? आइ जे पहिल पहिल पति के जे छोड़ के यहाँ दोसरा मर्दबा छा संग गेली घर में घुसिया, ई कोन बात भऽ गेलै का? अगर दोसर मर्दबा पसंद हेतै दे दियौ, हमरा घर से निकल, घर से निकल जाओ, हम नहीं चाहिए अनुभव। अरे पति केहनो है लेकिन पति जे है परमेश्वर के समान है का। आ परमेश्वर के पेट नहीं भर जाए चुप रहो। तखन से बड़ सुन लिया हम दोनों के, पति परमेश्वर है, पति परमेश्वर, कथी पति के मुंह देख देख के पेट भर जाता है? आय त कथी हाथ पार कऽ जेतै? तऽ की करबै हमरा अहाँ? लखवा मारने है सूतल है के एक डेढ़ साल से। आय मौगी भाग के घर में कोई कमाए वाला नहीं, कोना कोना के घर द्वार चलबै छी से तो हम ही जानै छी। अरे हाँ गेलिए मंगला के साथे हम गेलिए, लेकिन मजबूरी है। आय अरे काम करे चली, काम हमर छूट गेल, इनकर कर्जा से कर्जा ला बेर बेर तंग करके हमर पैसा ला पैसा ला, कहाँ देखे छथिन कि मजबूरी है तो छोड़ दे छै, बाद में जहिया ठीक होते तहिया लेब। अरे हम किया छोड़बै, हम तऽ पाइ अहाँके उचित देने छी तऽ ना। नहि छोड़ सकै छथिन ना आँय? तऽ केकरो घर में बने के कोनो जरूरत नहीं छै। तऽ बने भौजी के करे के नहीं छै हिनका। भौजी हमर बात सुनू, अगर अहाँके पास मजबूरी है तऽ अरे आओरो चुप काम रह। छै तऽ इएह गंदा काम करे ना। चलू अहाँ तऽ घरे बतबै छी, अकरा जे करबै से तऽ बाद में करब, पहिले अहाँके चलू देखी। भौजी जब मजबूरी छल अहाँके पास में तऽ ई गंदा काम छोड़ के तऽ आओरो काम छलै ना ये। अरे अपना खातिर नहीं, हम अगर हम अपना स्वार्थ रहे, स्वार्थी रहती ना तो कोनो छोरा मन से जरे भाग जैतिए ना कि ओकरा से पैसा ल ल के घर वाला के इलाज करे के दवाई करे के कर्जा भी हम सधैतिए। फिर भी ये लाइन गलत है ना, मानियो है कि नहीं गलत से अहाँ अपने हृदय से कहियो। ई बात हमहूँ जाने छी, लेकिन एहि के अलावा हम करो की सकै छी? काज पकड़ अरे काज छूट गेल, घर में कोई मदद करे वाला नहीं त की करती हम? अरे समाज के अंदर में एतिए अहाँ, बहुते काज लोग कऽ सकै छलै ढूंढि कऽ, अहाँ समाज के अंदर में एतिए। लेकिन लाचार बेसहारा पति के छोड़ के कतौ जैती हम? देख लेथिन हिनकर हालत, अकरा छोड़ के कतौ जाय वाला छै? अगर एको दिन ला छोड़ के चलि देबै तऽ मरि जेतै। पानि बिना तरह जाइत रहे, खाय बिना तरह जाय, या कतौ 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 लऽ के घूमे अपन घर वाला के हम। वो बात अहाँ के जायज या भौजी, जायज या। गलत छियै लेकिन भेली तऽ अपन परिवारे के खातिर। रे तऽ इज्जत बेच लेब अपन अहाँ, इज्जत अहाँ इज्जत बेच बेच लेबै। लेब। अरे सबसे बड़ा गहना होए औरत के इज्जत, ओहिसँ बड़का गहना किछु नहि होइ छै भौजी। जे अहाँ जे करै छियै, जे अहाँ राय रास्ता छलियै ओ गलत है। अगर अहाँके बात मजबूरी छल तऽ समाज के सामने अतियै, समाज अहाँके मदद करी। अरे कते कोई समाज केकरो मदद मदद नहीं करे है, कोई नहीं केकरो मदद करे है। भौजी मदद अरे करी। कर्जा लेली सब 20 बेर दौड़ के हमरा घर पर आवे है कि कर्जा दिया। भैया बाबू, केना के हाथ पैर अहाँ तऽ देखा। जानै छलियै कि घरवला के पैरालिसिस मारने है, तऽ कम से कम अहूँ तऽ मजबूरी समझतियै ने यौ। बड़का आदमी छियै, मान लिअ 10,000 चलाए देलियै, अरे कुछ दिन रुकि जेतै तऽ आओर की होयत अहाँके, घटि जायत। रे मजबूरी हम की समझबै, हमर तऽ कामे है लगानी लगबै छियै आ पाइ हम जे समय पर अरे लै छियै। ठीक है, जेकरा से ओकरा से ना पैसा लै, जेकरा अमीर छै ओकरा से लै छियै पैसा ज्यादा, गरीब आदमी तऽ कभी बकसि कऽ चलियौ। अहाँ सबके कारण आइ गलत कदम उठाबैमे मजबूर भऽ गेलै। बुझियौ कखनो लाचार आदमी भऽ जेतै कहियो एहन गंदा कदम कखनो नहि उठाबैके चाही, कखनो नहि उठाबैके चाही। लेकिन अहाँके तऽ एहि हालमे हम नहि छोड़ि सकै छली ने, नहि छोड़ि सकै छली। मरे दिअ आ मरला के बाद जे करे के है से कऽ लेबै। एहन बात नहि बाजू अहाँ। नहि, एहन बात नहि। हमरा टूटा जिंदगी खुश करा दे, हम नहि देख सकब, हम सहन नहि कऽ पायब। बतैयौ तऽ भौजी, अभी पति अहाँके अपनायत? हाँ? कहियौ, अपने हृदयसँ अपनायत, कहियौ। माफ कर देथिन हमरा, हमरा हाल पे छोड़ के जाय जाय ओतऽ से जाय जाय जाय। बुझि पड़ैया हमरा आब पैसा नहि वापस भेटत, आब पैसा वापस नहि भेटत। आब एहि पैसासँ बुझे हाथ धोए पड़त हमरा, हाथ धोए पड़ि जायत का। लेकिन देखलियै दर्शक बन्धु, यौ कतनो कर्जा बियाम भऽ जेतै या चाहे जे हइ पति अपाहिज भऽ जेतै आ पतिके तबियते खराब भऽ जेतै तऽ मौगीके हाथ पार करैके चाही, आँय, इज्जत आबरू बेचैके चाही। आ से देखियौ, अखनो समाजमे एहन लोक सब छै जे अपने खुश रहैके लेल जे हइ कुछ भी करे पर उतरि जाइ का। लेकिन एहन काज नहि करबाक चाही जे सुखले रोटी खाओ लेकिन अपन पतिके धऽ कऽ रहू, अपन घर परिवारके लऽ कऽ रहू, ई नहि कि दोसरा छड़ा मदवा घरमे घुसा लियौ।